नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग। नेपाल में थप 15 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2450 टा पीसीआर परीक्षण में 15 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे 1003 टा एंटीजन परीक्षण कयल गेल में किनको में कोरोना के संक्रमण नहीं देखल गेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना शुक्र दिन सेहो कोरोना के कारण किनको मृत्यु नहीं भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 17 गोटे कोरोना संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,66,747 गोटे संक्रमित नीक रहल छनि। अखन नेपाल में 215 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका सहित धनुषा जिला में निर्वाचन आचार संहिता विपरीत भारतीय गाड़ी के व्यापक प्रयोग भ रहल देखल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के विभिन्न पद में उम्मीदवारी देने राजनीतिक दल आ स्वतंत्र उम्मीदवार निर्वाचन आचार संहिता के उल्लंघन करैत भारतीय गाड़ी के प्रयोग करैत आयल छनि। निर्वाचन आचार संहिता 2078 के बुंदा 13 के ज में चुनावी प्रचार प्रसार में विदेशी नंबर प्लेट के सवारी साधन अनुमति पत्र नहि देबऽ प्रष्ट उल्लेख कयल गेल अछि। मिथिला नगरपालिका में नेकपा एमाले परित्याग क दर्जन से बेसी नेता तथा कार्यकर्ता सब नेपाली कांग्रेस में प्रवेश केने छनि। स्थानीय तह के निर्वाचन के एक हफ्ता मात्र बाकी रहल समय एमाले में असंतुष्ट रहल नेता तथा कार्यकर्ता सब शुक्र दिन कांग्रेस में प्रवेश केने छनि। सब गोटे के मिथिला नगरपालिका के कांग्रेस दिस सँ मेयर के उम्मीदवार महेंद्र महतो आ कांग्रेस के नेता चंद्रमोहन यादव हिनका सबके प्रवेश करौने छनि। नेकपा एमाले सँ हरिनारायण महतो के टिकट नहीं देल गेला बाद ई सब असंतुष्ट रहल छनि। शुक्र दिन एमाले के नगर समिति सदस्य भगलू महतो, राम उदगार महतो, लक्ष्मण राय कुर्मी, महेंद्र महतो कांग्रेस में प्रवेश केने छनि। तहिना नेकपा एस के मुजीम राइन लोकतांत्रिक समाजवादी पार्टी से शत्रुघ्न महतो पार्टी छोड़ कऽ कांग्रेस में प्रवेश केलथि। किछु दिन पहिने उम्मीदवारी दर्ता पश्चात चुनाव परिचालन मूल कमिटी के बैसार में असंतुष्ट रहल नेता तथा कार्यकर्ता सब एमाले के सचिव रघुवीर महासेठ के कालो मोसो दल समेत प्रयास केने छलनि। महोत्तरी के गौशाला में बीतल राति डकैती भेल अछि। गौशाला नगरपालिका 10 जलील टोल रहनिहार जय किशोर महतो के घर में बीतल राति मारिपीट संगे लूटपाट कयल गेल अछि। ओ समूह महतो के पतौ नीरा देवी ऊपर आक्रमण करैत नगद 1,10,000 रुपया, गर गहना, टीवी, मोबाइल क करीब 3 लाख रुपया बराबर के धान माल लूटने अछि। घर के अन्य कोठली में बाहर से चुकुल्ली लगा कऽ मारिपीट करैत लूटपाट कयल गेल पीड़ित जय किशोर महतो जानकारी देने छनि। नीरा के माथ में दबिया प्रहार भेला से गंभीर चोट रहल संगे माथ में 4टा टाका लागल उपचार में संलग्न चिकित्सक जानकारी देने छनि। हिनकर उपचार प्राथमिक स्वास्थ्य केंद्र गौशाला में भ रहल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला जानकारी देने अछि। तहिना घटना संबंध में थप अनुसंधान भ रहल प्रहरी निरीक्षक रंजन मिश्र जानकारी देलथि। मध्य प्रदेश कोरोना संक्रमण मुक्त प्रदेश बनल अछि। मध्य प्रदेश के 8 जिला में संक्रमित के संख्या 0 में गिरलाक बाद प्रदेश संक्रमण मुक्त बनल अछि। कोरोना महामारी शुरुआत भेल संगे प्रदेश में अखन धरि 41,417 संक्रमित भेल में 40,355 गोटे नीक भ कऽ घर घुरल मध्य प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय धनुषा जानकारी देने अछि। तहिना संक्रमण के कारण प्रदेश में 1062 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य निर्देशनालय विजय कुमार झा जानकारी देलथि। संक्रमण के कारण अखन धरि 12 में 181, सप्तरी में 161, सिरहा में 135, धनुषा में 132, परसा में 132, रौतहट में 129, सरलाही में 93 आ महोत्तरी में 91 गोटे के मृत्यु भ चुकल निर्देशनालय उल्लेख केने अछि। तहिना प्रदेश में करीब 82% सँ बेसी कोविड-19 विरुद्ध के पूर्ण डोज खोप लगौने छनि। सार्वजनिक सेवा के लेल अनिवार्य खोप कार्ड अनिवार्य केने आ खोप संबंधी निरंतर के प्रचार प्रसार आ स्थानीय जनप्रतिनिधि संगे स्वास्थ्य कर्मी सबके सक्रियता के कारण कोविड-19 विरुद्ध के खोप लगाबऽ दर बढ़ल निर्देशक झा के कहब रहल सालो। सर्वोच्च अदालत पूर्व मंत्री मोहम्मद अफ्ताब आलम के थोना में राखऽ आदेश देने अछि। सर्वोच्च के न्यायाधीश दई सुषमा माथेमा आ नहकुल सुवेदी के संयुक्त इजलास उच्च अदालत के आदेश के सदर करैत थुना में राखऽ आदेश देने अछि। एहिसँ पहिने जिला अदालत रौतहट आलम के पूर्व पक्ष के लेल थुना में राखऽ आदेश देने छल। जिला के आदेश के उच्च अदालत जनकपुर के वीरगंज इजलास समेत सदर केने बाद आलम थुना मुक्त कराबऽ मांग करैत सर्वोच्च अदालत पहुंचल छलनि। संविधान सभा निर्वाचन में धांधली के लेल आनल गेल बम 2064 चैत 27 गते आलम के काका शेष इंद्रेश के गोठ में विस्फोट भेल छल। वएह विस्फोट के घायल तथा मृतक के ईंटा भट्ठा में ल जाकर जरेने आरोप असोज 26 गते आलम नियंत्रण में रहल छल। आलम अपना के थुना मुक्त कर साधारण तारीख में मुद्दा लड़ब पाउ कहैत निवेदन दर्ता करौने छथि। वैशाख 30 गते होबय लागल स्थानीय निर्वाचन के लक्षित क 3 दिन अंतर्राष्ट्रीय उड़ान बंद कर निर्णय कयल गेल अछि। वैशाख 27 गते मंगल दिन राति 12 बजे से लऽ कऽ अंतर्राष्ट्रीय सीमा से होबय वाला सब उड़ान बंद कर निर्वाचन आयोग नेपाल सरकार के पत्र पठाबऽ निर्णय केलक अछि। स्थानीय निर्वाचन के स्वच्छ, स्वतंत्र, निष्पक्ष, सुरक्षित आ भयरहित वातावरण के मतदान संपन्न कराबा हवाई सेवा बंद कर निर्णय कयल गेल निर्वाचन आयोग जानकारी देने अछि। मतदान के दिन आंतरिक रूप में संचालन होबऽ सब प्रकारक यातायात सेवा बंद कर समेत सरकार के आग्रह केने अछि। तहिना स्थानीय तह निर्वाचन निर्देशिका 2078 के दफा 71 में उल्लेख भेल बमोजिम मात्रे मादक पदार्थ निषेध तथा बिक्री वितरण कर जेहन उल्लेख रहल अछि। वैशाख 27 गते राति 12 बजे से मतदान के कार्य संपन्न नहि भेल धरि तोकल गेल क्षेत्र में मात्रे मादक पदार्थ के बिक्री वितरण नहि कर आ नहि कराबऽ तहिना गृह मंत्रालय के आयोग पत्र पठौने अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण वर्षायाम में नेपाल में खपत कऽ कऽ बाँचल विद्युत भारत में प्रतिस्पर्धी दर में बिक्री कर टेंडर आह्वान केलक अछि। प्राधिकरण आइ टेंडर आह्वान करैत नेपाल के जल विद्युत आयोजना सबसँ उत्पादित 200 मेगावाट विद्युत बिक्री के लेल भारतीय कंपनी सब संग प्रस्ताव मांग केलक अछि। प्राधिकरण देश भीतर खपत कऽ कऽ बाँचल विद्युत 5 महीना अर्थात अषाढ़ 17 गते से कार्तिक 29 गते धरि बिक्री करऽ लागल अछि। भारत के केंद्रीय विद्युत नियमन आयोग मार्फत विद्युत व्यापार के लेल अनुमति प्राप्त ट्रेडिंग कंपनी सब विद्युत वितरण कंपनी सब लगायत विद्युत खरीद के लेल प्रतिस्पर्धा में सहभागी होबाक लेल प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिंग जिक्र केने छनि। भारत नेपाल के 6टा विद्युत गृह से उत्पादित विद्युत के स्रोत मानि भारतीय बाजार में बिक्री के लेल प्राधिकरण के स्वीकृति देल गेल अछि। देश भीतर खपत कऽ कऽ बाचल विद्युत ढलकेबर मुजफ्फरपुर 400 केवी अंतर्देशीय प्रसारण लाइन मार्फत निर्यात होइत अछि। नेपाल प्राधिकरण के स्वामित्व में त्रिशूली, देवीघाट, काली गंडकी ए मध्यम सरयांगदी आ निजी क्षेत्र के ग्रीन वेंचर्स ली के लिखू 4 से उत्पादित 364 मेगावाट विद्युत निर्यात के लेल स्वीकृति पेने अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO Bharat में कोरोना के कारण 47 लाख से बेसी गोटे के मृत्यु भेल जानकारी देलक अछि। ई संख्या आधिकारिक तथ्यांक से करीब 10 गुना बेसी रहल अछि, मुदा भारत सरकार हिनकर दावी ऊपर प्रश्न उठौने अछि। WHO के कोरोना महामारी के कारण विश्व में अखन धरि करीब 1 करोड़ 50 लाख आदमी के मृत्यु भेल अनुमान रहल अछि। ई संख्या 2 वर्ष में कोविड के कारण होबय वाला मृत्यु के 13% से बेसी रहल अछि। अधिक देश सब कोविड से मृत्यु भेल सबके संख्या के कम कऽ कऽ पेश केने WHO के विश्वास रहल अछि। संगठन के अनुसार 54 लाख के मृत्यु के मात्रे आधिकारिक कयल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 600 रुपैया से घटल अछि। आइ सोन के दाम तोला के 98,000 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हि सोन के दाम तोला में 1400 रुपैया से बढ़ि कऽ 98,600 रुपैया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। आइ चांदी तोला के 25 रुपैया से घटि कऽ 1280 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।